जय मिथिला, हम टिंकू झा। आइ मिथिलाके धरतीसँ माघी बम पैदल यात्रा गाँवसँ पजुआरसँ देवघरके लेल यात्रा आइ भऽ रहल अछि आओर ई सब बम सब एतऽसँ निकलि निकलि रहल छथि। एतऽ शंकर चचा नृत्य करै छथिन। ई पैदल यात्रा देवघर बाबा धाम गाँवसँ पैदल आओर हिनका सबसँ अहाँके हम बात करबै छी। जय महादेव। जय जय हर हर। कहियौ की की कहू, बहुत दिनसँ इच्छा छलए जे बाबा एहिठाम कमसँ कम 35-40 कामर उगने छी आ परजुआरके कैम्पके हम सरदार बम छी, तऽ इच्छा छल जे प्रबल जे बाबाके एक बेर अपन मैयाके दरबारसँ कामर उठाबी और बाबा लगमे जल अर्पण करी। कते आदमी जाइ छी? लगभग 70 आदमीके कम्पला है, लेकिन सब गाँवके लोग, सब गाँव, सब गाँवके मिली जुली कैंप चलि रहल है। आ ओना हमर गाँवके लगभग 60 गो बम एता जे कि सब दिनसँ ओ अमावस्याके जे जल बोझै छै ओ 7 तारीखके विदा हेता। ओहिमे तऽ हमहूँ छी विश्व कल्याण के, हम विश्व कल्याण लेल चलै छी। आ हैया 50-51 सालसँ बस ई चचा डाक बम सरदार बम कैंप के रहला हमरा मिथिला के। हाँ, हाँ। हाँ? जी, अपने सब बम छी, अपनेहो सब बोलियौ की उद्देश्य लऽ कऽ जाइ छी? बाबा से बहुत नीक सुधा अइ, बहुत बचपनसँ 3-4 बेर गेलहुँ कामरो लऽ कऽ, बाबू उठने छै गाम पर से कतेको बेर पैदल, तऽ मोनमे 3-4 बेर 3-4 सालसँ बीचमे छोड़ि देलियै, तऽ अपना मोनमे भेल जे नहि कतहु ने कतहु हम लॉसमे जा रहल छी, तऽ महादेवे जे करै छथिन से करै छथिन, तैँ गाँवसँ जा तऽ बड़ा सुन्दर। अहाँ बम? हम तऽ पिछला बेर गेल रही लाल बममे, आ एहि बेर अहाँके पैदल गाँवसँ विदा भेल। सरदार बम कहले ताहिके कारण हम देखियौ, जिनकर सरदार बम एतेक बढ़िआँ विचार कि गाँवसँ पैदल यात्राके नष्ट कऽ रहल छै, साथ साथ हमर सिपाही बम सेहो छै। एक बेर प्रेम से कहियो हर हर महादेव, हर हर काल हर कष्ट हर दुख हर दारिद्र हर। बससँ तऽ हमहूँ कतेक बेर गेलहुँ हेँ, लेकिन बहुत हार्दिक इच्छा छल जे पैदल चलऽके लेल जे बम सब तैयार हेता तऽ हमहूँ हुनका सब सङ्गे जायब, बाबाके की कहै छै जल चढ़ेबनि और अपन जे किछु मनोकामना अइ से बाबा पूरा करतनि। अहूँ किछु बजियौ बम। हमहूँ एहि बेर तेसरमे छी, तेसर कान्ही अछि। बाबाके कृपा जे एनाहिते बैसल रही, चर्चा केलथि हमर सरदार बम जे सब आदमीके इच्छा होइए जे पैदल चली, तऽ ओहिमे कहलियै सब आदमी ठीक छै, यदि अहाँ सबके सहयोग रहतै तऽ हमहूँ पाछाँ पाछाँ छी। बाबाके कृपा भेलै। अहाँके तऽ सरदारो बम के बोलैके नाम छै। और 51 सालसँ अरेरके नत्व करै छथि ई अर्जुन चचा छथि, लेकिन जहन रास्ता होइ छै ओहिमे नाम नहि लेल जाइ छै, ओतऽ बम्मेके लोक एक दोसरके कहै छै। एहि कारण कोन रूपमे बाबा स्वयं आबि जेथिन ओ केओ नहि कहि सकैए। हमरो सकल, अहूँके सकल। एहिके साथ हिनका सबके